उगना महादेव मंदिर बिहार के मधुबनी जिला के भवानीपुर गांव में अछि। मधुबनी शहर स 14 किलोमीटर और बिहार के राजधानी पटना स लगभग 190 किलोमीटर दूर अछि। उगना महादेव मंदिर जाय के लेल अहां के बिहार के दरभंगा जिला स सकरी भ क मधुबनी जाय वाली ट्रेन में बैसय पड़त। ओकर बाद उगना हॉल्ट पर उतरय पड़त। ओतय स उगना महादेव मंदिर करीब 2 किलोमीटर अछि। एकर अलावा अहाँ बस सँ सेहो जा सकैत छी। दरभंगा सँ सकरी और सकरी सँ पंडौल। ध्यान राखब पंडौल सँ 1 किलोमीटर पहिने ब्रह्मोत्तरा गांव सँ भवानीपुर गांव के दूरी 4 किलोमीटर अछि। मान्यता के अनुसार भगवान शिव विद्यापति जी के रचना सँ विभोर भ क हुनकर घर पर नौकरी करने छलथि। महान कवि विद्यापति भगवान शिव के बहुत बड़का भक्त छलथि। भगवान शिव हुनकर भक्ति सँ एतेक खुशी भ गेलथि कि एगो साधारण सेवक के रूप में विद्यापति के पास एला और हुनकर घर पर चाकरी करऽ लगला। एक दिन विद्यापति और उगना राजा के दरबार जा रहल छलथि तऽ रास्ता में विद्यापति के प्यास लगलनि तऽ उगना के कहलखिन पानि पिया। कियाकि आसपास ने कोनो पोखरि न नदी छले ताहि दुआरे भगवान शिव जे उगना के रूप में छलथि ओ कनिक दूर जा कऽ अपन जटा सँ पवित्र नदी गंगा के जल विद्यापति के देला। लेकिन संत कवि विद्यापति जी तुरंत समझि गेला कि ई जल साधारण जल नहि अछि। विद्यापति जी शिव के उगना रूप में चिन्ह गेलथि। तखन भगवान शिव अपन असली रूप देखेला, लेकिन ई भेद किनको भी नहीं बतावे के लेल कहला। लेकिन एक दिन विद्यापति जी के पत्नी उगना के ऊपर लकड़ी से मारे देखैत के विद्यापति के मुख से निकल गेल, ई की करै छी, ई साक्षात महादेव के रूप छै। ततबे सुनते महादेव ओतऽ से गायब भऽ गेला। फेर विद्यापति जी महादेव के बहुत आग्रह करला, तकर बाद भगवान शिव कहला एतऽ हम शिवलिंग के रूप में रहब, ई स्थान के नाम उगना महादेव मंदिर के नाम से जानल जायत। उगना महादेव के निर्माण 1932 में भेल छले। एकर अलावा परिसर में औरो देवी देवता के मंदिर अछि और सामने में सुंदर पोखरि और पास में एगो कुआं सेहो अछि। ई कुआं के बारे में इएह मान्यता अछि कि शिवजी एते स गंगाजल निकालने छलथि। एतय नरक निवारण चतुर्दशी और महाशिवरात्रि बहुत धूमधाम स मनबल जाइत अछि। ई वीडियो अहाँ सबके नीक लागल हैत तऽ कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब आ साथ में शेयर जरूर करब। जय मिथिला, जय मैथिली।